जय मिथिला, जय मैथिली। आइ सबसँ पहिने हम अपन पूज्यपाद गुरुवर डॉक्टर नरेश मोहन झाके चरण कमलमे श्रद्धा सुमन अर्पित करै छियनि, जिनका विशेष आशीषक कारणे आइ मैथिली भाषा हमर जीविकोपार्जनक माध्यम बनल अछि, साधन बनल अछि। तत्पश्चात अहाँ सब जिनते छी जे हम दरभंगा जिलाके जाले प्रखंड अंतर्गत जे इंटर स्तरीय उच्च विद्यालय है, राम श्रृंगारी कन्या उच्च विद्यालय कमतौल, ताहिमे शिक्षकक पद पर मैथिली शिक्षकक रूपमे पदस्थापित छी। तऽ हम अपन विद्यालय जे प्रधानाध्यापक छथि हुनका प्रति आभार व्यक्त करै छियनि, जिनक प्रेरणा आ सहयोगसँ हम अपन ई चैनल मैथिली कक्षाके आरम्भ केलहुँ। वर्तमानमे जे विश्व महामारी कोरोनाके रूपमे पसरल है, जाहिमे हम सब गोटा प्रभावित छी, खास कऽ विद्यार्थी लोकनि बेसी प्रभावित है, हुनकर वर्ग संचालन स्थगित छै। एहिना परिवेशमे हमर विद्यालयके जे प्रधानाध्यापक श्रीमान हुसैन अहमद साहब छथिन, ओ कहलनि जे शेखर जी, एहन कोनो उपाय करू जाहिसँ कोरोना महामारीमे हमसब डिस्टेंसो बनाके रही, सरकार द्वारा जे निर्गत दिशा निर्देश सब छै ओकरो पालन हुए आ छात्र लोकनिक पढ़ाइ सेहो चलैत रहए। जाहि कारणे हुनक प्रेरणा की परिणाम छी जे आइ यूट्यूब चैनल पर हम मैथिली शिक्षाके लऽ कऽ उपस्थित छी। पुनः हम अपन गुरुवर डॉक्टर नरेश मोहन झाके चरण कमलमे प्रणाम करैत चरण रजके चानन सदृश माथ पर लगबैत हम अपन प्रधानाध्यापक श्रीमान हुसैन अहमद साहबके प्रति आभार व्यक्त करैत, जिनका प्रेरणासँ ई वर्ग संचालनक कार्य हम आरम्भ कयलहुँ, हुनक उदारताक बखान शब्दमे करब सम्भव नहि थिक। हुसैन अहमद साहब शिक्षाक प्रति हुनकर लगाव, छात्र लोकनिक शुभचिंतक, उदारचित, सदिखन विद्यालय, छात्र आ शिक्षाक प्रति हुनकर जे सहयोग रहलनि, हुनकर जे आकांक्षा छनि, ओ प्रेरणा स्रोत रहल। एहिमे सबसँ पहिने हम आइ मिथिलाक जे नामकरण छै ताहि पर चर्च करब। मिथिला जे एखन भूमि यऽ, मिथिलाञ्चलक जे भूमि छै, ओकर नामकरण ओना तऽ विष्णु पुराणमे एकर 12 टा नामक उल्लेख कयल गेल अछि, मुदा ओहिमे 3 टा नाम प्रसिद्ध अइ। विदेह, मिथिला, तिरहुत। तिरहुत जे छै से ओ तिरभुक्तिसँ उत्पन्न भेल है। तीर मतलब होइ छै किनारा आ भुक्तिक अर्थ होइ छै प्रान्त। अर्थात जे 3 टा नदीके किनार पर जे प्रान्त, जे भूभाग बसल हुए, तकरा हम तिरभुक्ति कहब। तऽ ई तीन टा किनार कोन सब छियै? तऽ चन्दा झा अनुसारे गंगा बहति जनिक दक्षिण, पूरब कौशिकी धारा, पश्चिम बहति गंडकी, उत्तर हिमवत बल विस्तारा। अर्थात दक्षिणमे गंगा, पूबमे कोशी आ पश्चिममे गंडक। ई तीन टा जे नदीके किनार छलैए, कछेर छलैए, ताहिके भीतरमे जे भूभाग बसल छलै तकरा तिरभुक्ति कहल गेलै, जकरा जकर बादमे नामकरण परिवर्तित भऽ कऽ तिरहुत भऽ गेलै, जे एखन तिरहुत प्रमण्डलक नामसँ सेहो प्रसिद्ध अइ। तकरा बाद जे प्रसिद्ध नाम रहल जे मिथिला आ विदेह। तऽ मिथिला जे यऽ से बहुत पुरान नाम छी, ई हालक कोनो नाम नहि छी। तकर कारण जे एकर वर्णन अहाँके विष्णु पुराणमे भेटैत अछि, जकर किछु अंश श्रीमद्भागवतमे सेहो कयल गेल अछि। विष्णु पुराणक जे मत अइ ताहिके अनुसारे बड़ा रोचक ई कथा अइ। इक्ष्वाकु वंशमे महाराज इक्ष्वाकुके तीन टा पुत्र छलनि, जाहिमे दोसर पुत्रक नाम छलनि निमि। मुदा महाराज इक्ष्वाकु की केलनि तऽ अपन छोट बेटाके राजा बना देलनि, जाहिसँ निमि अपने आपके अपमानित बुझलनि। हुनका भेलनि जे हमर अहंके ठेस पहुँचत, हम छोट भाइके राजमे प्रजा बनिकऽ रही आ छोट भाइ हमर राजा रहए, से हुनका पसिन नहि पड़लनि। ओ राज्यसँ बाहर निकलि गेलाह आ जकर जे तिरभुक्ति छलै एहि क्षेत्रमे अयलाह। एहिठाम रावणक अनुचर सब जे छलैए ओ बड़ा आततायी छलैए। ओ घुमि घुमिके ऋषि महर्षि लोकनिकेँ परेशान करै छलै, ओकर यज्ञ भङ्ग कऽ दै छलैए। ओ नरभक्षी सब छलैए, ओ ओकर भक्षण कऽ जाइ छलै। एहिसँ आक्रान्त भऽ जखन निमि तिरभुक्ति पहुँचल तऽ हुनक भेँट गौतमसँ भेलनि। गौतम ऋषिकेँ ओ अपन गुरु बनौलनि। हुनकासँ शस्त्र आ शास्त्र दुनूक शिक्षा ग्रहण कयलनि। जखन ओ शस्त्र विद्यामे पारङ्गत भऽ गेलाह, निपुण भऽ गेलाह, तत्पश्चात महर्षि गौतम, ऋषि गौतम हुनका राज्याभिषेक कयलनि आ राज्याभिषेक पश्चात हुनको कहलनि जे अहाँ एहि क्षेत्रके जे ई निश्चर सब यऽ, जे रावणक जे गुप्तचर सब यऽ, ओकर जे से ओकरासँ अहाँ एहि क्षेत्रके मुक्त करू, मुक्ति दिलाउ आ एहिठाम जे लोकसब रहनिहार यऽ ओकरा सुख अनुभव कराउ। ई जिम्मा निमिके देल गेल। निमि अपन बाहुबलसँ गौतमक दिशा निर्देशसँ हुनकर अध्ययन, हुनकासँ जो सिखने छलाह शस्त्र शास्त्र ओ धर्म निमित्त सब काज करैत शस्त्र विद्यामे पारंगत रहैत ओ एहि क्षेत्रके भयमुक्त कयलनि। एहिठामसँ जे निशाचर सब छलै ओकरा सबके भगौलक आ ई क्षेत्र सुखमय भऽ गेल। तत्पश्चात महाराज निमिके स्वर्ग जयबाक इच्छा भेलनि, से सदेह। एहि निमित्त ओ यज्ञ करबाक सोचलक जे हम यज्ञ करी आ जाहि यज्ञके प्रतापे हम सदेह स्वर्ग जायब। एहि लेल ओ महर्षि गौतमके कहलनि जे हम यज्ञ करऽ चाहै छी, अहाँ यज्ञाचार्य बनू आ हमरा यज्ञ कराउ। मुदा गौतम कहलनि जे अहाँके जे कुलगुरु छथि ओ वशिष्ठ छथि, अहाँ वशिष्ठ ओतऽ जाउ, हुनका यज्ञाचार्य बनाउ आ ओ जखन नहि गछता तकरा बाद हम अवश्य अहाँके यज्ञ करायब। तत्पश्चात महाराज निमि वशिष्ठके कहलनि। जे हम यज्ञ करबऽ चाहि रहल छी, अहाँ यज्ञाचार्य बनू, हमर यज्ञ कराउ। मुदा वशिष्ठ ताहिसँ पहिने इन्द्रक यज्ञ करबाक लेल ओ न्योता गछि लेने छलाह, ओकर यज्ञाचार्य बनबाक हुनका आश्वासन दऽ देने रहथिन। तेँ वशिष्ठ कहलखिन जे हम अहाँसँ पहिने इन्द्रक यज्ञक भार गछि लेने छी, हुनक यज्ञ करेलाक पश्चात हम अहाँके यज्ञ करायब। आ वशिष्ठ चलि गेलखिन इन्द्रक यज्ञ कराबक लेल। बहुत दिन बीत गेलै, महाराज निमि एतऽ प्रतीक्षारत छलाह, मुदा बहुत दिन बितलाक बाद हिनकर धैर्य बनल नहि रहि सकल, ओ अधैर्य भऽ गेलाह आ अन्ततः ओ गौतमके कहलनि जे देखू, एतेक दिन हम प्रतीक्षा केलहुँ, मुदा एखन धरि ओ नहि अयलाह, आब हम रुकऽ नहि चाहि रहल छी, हमर यज्ञ कराउ। तत्पश्चात गौतम ऋषि अपन हुनकर न्योता स्वीकार कऽ यज्ञाचार्य बनला आ यज्ञ आरम्भ कऽ देलखिन। जखन यज्ञ आरम्भ भऽ गेल, तत्पश्चात महर्षि वशिष्ठ इन्द्रक यज्ञ समाप्त कयलाक बाद जखन घुरलाह तऽ देखलखिन जे एतऽ यज्ञ आरम्भ भऽ रहल यऽ, आचार्यक पीठपर से गौतम बैसल यऽ आ वशिष्ठ एकरा अपना अपन अपमान बुझलखिन बुझलखिन जे ई हम निमिक द्वारा हमर अपमान भेल। ई जैन ई सोचि वशिष्ठ क्रोधित भऽ गेलाह आ निमिके शाप दऽ देलखिन, सद्यः विदेहो भव, जे अहाँ बिना देहके भऽ जाउ। ओ शाप देलखिन। महाराज निमि सेहो वशिष्ठके शाप दऽ देलखिन जे अहूँ मरि जाउ, अहूँ प्राणा अहूँके प्राणान्त भऽ जाय। एहि प्रकारे महाराज निमि आ वशिष्ठ दुनूके प्राणान्त भऽ गेल। महाराज निमि विदेहो भव, आत्मा हुनकर छलनि, मुदा देहमे नहि छलनि, देहसँ बाहर निकलि गेलनि, बिना देहक आत्मा भऽ गेलै। ओहि मृत शरीरकेँ वशिष्ठ तऽ बाद उर्वशीके गर्भसँ जन्म लेलनि बादमे। एम्हर महाराज निमिक जे मृत शरीर छल ओकरा देखि गौतम सोचलनि जे यज्ञाचार्य हम छी, यज्ञके पूर्णाहुति करौनाइ हमर धर्म छी, तेँ महाराज निमिक जे मृत शरीर छल तकरा मथिकेँ एकटा बालकक जन्म कराओल गेल आ निमिक जे आत्मा छलैए, जे बिना देहक छलैए, ओहि आत्माके ओहि बालकमे प्रवेश भेलैए आ ओहि बालकक नाम मिथि रखल गेल। किएक तऽ ओहि निमिक मृत शरीरकेँ मथिकऽ ओ बालकक जन्म भेल छलै, तेँ ओकर नाम मिथि रखल गेलै। आ ओहि बालकके यज्ञके पुरोहित, यज्ञके यजमान बना कऽ गौतम यज्ञके पूर्णाहुति केलनि, पूर्ण केलनि। आ चूँकि ओ निमिक शरीरसँ उत्पन्न भेल छल, तेँ एहि भूभागक तिरहुतके नाम, तिरहुतके राजा हुनके घोषित कयल गेल आ ओ ओ जे मथिकऽ बनल छलै तेँ हुनकर नाम मिथि राखल गेल। निमिक बाद मिथि भऽ गेल हुनकर नाम आ ओ मिथि एहि प्रदेशक एहि प्रदेशके बसेलनि। मिथि एहि प्रदेशक पहिल राजा भेलाह, तेँ हुनका अन्दर हुनकर जे क्षेत्र छलनि से मिथिला कहेलक। तऽ महाराज मिथिक नामपर एहि क्षेत्रक नाम, एहि भूभागक नाम तिरहुत तिरभुक्तिसँ मिथिलामे बदलि गेल। आ चूँकि वशिष्ठक शाप हुनका पड़लनि जे अहाँ विदेह भऽ जाउ, अर्थात बिना देहके भऽ जाउ, तेँ एहि प्रदेशक नाम एकटा विदेह सेहो कहल गेलै। आ मिथिक जन्म जे छलैए से हुनक पितासँ भेल छलनि, तऽ हुनकर जनक हुनक पिता छलाह, तेँ एहि वंशमे जे सब गोटा जन्म लेलखिन, जतेक गोटा जन्म लेलखिन, हुनकर टाइटल भऽ गेलनि, हुनकर उपनाम भेलनि जनक। जनक वास्तवमे कोनो व्यक्ति नहि छलाह, बल्कि ओ टाइटल छलैए, ओ उपनाम छलै। जनक राजवंशमे जे निमि छल, जकरा मिथि कहि रहल छियै, जे मिथिला राज बसौलनि, जिनका नामपर मिथिलाके क्षेत्रक नाम पड़ल, हुनक पहिल नाम माधव मिथि छल, माधव जनक छल। अर्थात ओ हुनकर नाम माधव छलनि आ जनक हुनकर टाइटिल पर। हम अपना सब जे पढ़ि रहल छी महाराज जनक जे सीताक पिता छलखिन हेँ, ओ महाराज जनक एहि जनक राजवंशमे, जनक राजवंश छल, ओहि जनक राजवंशमे 21म जनक छलाह जिनकर नाम शिरध्वज छलनि। तऽ महारानी सीताक जे पिताजी छलखिन हेँ हुनकर नाम शिरध्वज छलनि आ जनक हुनकर टाइटिल छलनि, तैँ हुनका जनको कहै छथिन, शिरध्वज जनक पड़लै। एहि तरहेँ मिथिलाक नामकरण भेल। ई कहानी किछु रोचक अछि। हमसभ मिथिलाक जे अनन्य राजा सब छल, जकरा बाद मिथिलाक क्षेत्र बनलै, माधव जनक हिनकर पहिल राजा भेला, जकर जिनक वंशमे 21म राजाके रूपमे शिरध्वज जनक या महारानी सीताक जे पिताजी छलाह ओ भेला। एहि क्रममे हमसभ अगिला वीडियोमे जानब जे मिथिलाक अन्य राजा लोकनिक सब जे भेलखिन, महाराज कामेश्वर सिंह भेल, दरभंगा जिलाक दरभंगाक राजक जे महाराजा कामेश्वर सिंह छलाह, हुनका धरि हमसब राजवंश व्यवस्थाके देखब। अन्तमे हम पुनः अपन गुरुवर डॉक्टर नरेश मोहन झाक चरण रजमे श्रद्धा सुमन अर्पित करैत दण्डवत प्रणाम करैत साष्टांग प्रणाम करैत हम आभार व्यक्त करैत छी प्रधानाध्यापक श्रीमान हुसैन अहमद साहबके, जिनक प्रेरणा स्रोतके कारणे, प्रेरणाके कारणे ई चैनलक हम शुभारम्भ केलहुँ यऽ। अहाँ सब के पहिने कहि देलहुँ जे मूलतः ई चैनल जे अइ से शिक्षा पर आधारित रहत, मुदा हम कोशिश करब जे समाजक हर वर्गके, हर वर्गक लेल किछु ने किछु हम एहि चैनल पर लऽ कऽ अबी, जाहिसँ अपने सभक मनोरञ्जन, शिक्षा आ मनोरञ्जक सङ्ग सङ्ग शिक्षाक व्यवस्था सेहो भेटय। पाठ्यक्रम अनबे करब। चलू तऽ अन्तमे जय मिथिला, जय मैथिली, जय हिन्द।